गाइत गाइत बहुत गेने छथि, लेकिन लगभग ज़्यादा से ज़्यादा दहेज प्रथा पर गीत गायल हमरा आवाजमे अछि जे शुरुएसँ गाबै छी। जेना ई आयल छल हमरा आवाजमे, हम लेब ने दहेज हम देब ने दहेज, हे यौ खाइ जाउ शपथ मिथिलावासी, कियो बेटा नहि बेचू मिथिलावासी। मांगै छै दू दूटा मारुति, ओहि समयमे मारुति चलल रहै जहन 1 लाख रुपया दाम छलै मारुतिके, तो ओहि सब समयमे ई गीत हम गेने रही आइसँ 18 वर्ष पहिने। 1 लाख या 1.5 लाख पड़ै छलै दाम, ओ सब समयमे हम गेने रही जे मांगै छै दू दूटा मारुतिके दाम, तिलकमे मारुति वैन देल जाइ छलै। तकर बाद आयल रहै हीरो होंडाके जमाना, तो ओहि समयमे गेने रहियै कोना जियब हो भैया, छै बरक बाप कसैया, केहन गुंडा बनै छै आ लाख रुपैआ गाड़ी हीरो होंडा मांगै छै। और सब बहुत गीत सब रहे जे दहेज प्रथा पर, जे एकटा बेटीके विरह छै, हमरा हमरे कैसेटमे छै संगी हम छी गरीबक बेटी कि कोना हमर ब्याह हेतै। तऽ एहन एहन गीत सब हम गेने छी जाहिसँ मिथिलाञ्चलमे हमर पहचान बनल अछि और लोक हमरा चिन्है छथि। और एकटा बात बता जी जे लगभग 35 वर्षसँ हम कार्यक्रम करै छी, 81 ईस्वीसँ मंच पर गाबै छी और एखन तक लोक सुनै छथि, तऽ हम अपना आपके सौभाग्यशाली बुझै छी। कारण जे मैथिली फिल्ममे एते दिन तक कलाकार नहि टिकै छै, ओहि कलाकारके मंच पर नहि चढ़ऽ दै छै, लेकिन अहाँ सब सुनै छी तऽ हम अपना आपके सौभाग्यशाली बुझै छी। आओ ई गीत हम सुनाबऽके लेल जा रहल छी जे टी सीरीज कंपनीसँ हमरा आवाजमे आयल छल, हम लेब ने दहेज। ओकर बाद झुनझुन चौधरी जी छथि, हुनका आमंत्रित करबनि और बबलू जी एक से बढ़िके एक चुटकुला सुनेता और तकर बाद फेर हम आधुनिक मैथिली गीत अहाँ सबके सुनायब। खास कऽ कऽ ई गीत हम माय बहिनके लेल सुनबै छी जे किनको जे बेटाके बियाह हेतनि तऽ हमर माय बहिन सब कहथिन जे हम तिलक लेबे करबै। पुरुष यदि कहतै जे नहि तिलक नहि लै छै तऽ महिला कहथिन नहि हम बेटा जन्मेलहुँ तऽ पाइ लेबे करबै। ताहि दुआरे खास कऽ कऽ हमर माय बहिन सबके लेल ई गीत सुनबै छी जे अहाँ सब चेत जाउ। जँ अहाँ कहबै अपना घरवलाके जे नहि लैके छै तिलक तऽ नहि लेल जेतै, आ नहि अहीं कहबै जे नहि नहि हमरा तऽ एतेक खर्च भेल यऽ, बेटामे 5 लाख खर्च भेल तऽ 10 लाख लेबै, तऽ जे अहीं सब छी तऽ अहाँ सबके लेल खास कऽ कऽ सुनाबऽके लेल जा रहल छी। हम लेब ने दहेज। श्री श्याम बिहारी राय सरस हुनक रचना कयल। हम देब ने दहेज। गोपाल बाबा कने ध्यान देबै अहाँ गीत पर, हमर गोपाल बाबा एहिबेर नुकायल छथि, कनि सराहना पर अबियौ गोपाल बाबा, आओ एतऽ। हम लेब ने दहेज, हम देब ने दहेज, हे यौ खाइ जाओ शपथ मिथिलावासी। हमर गोपाल बाबा बेनीपुर अंटोरमे रहै छलथि तऽ पढ़ै छलथि जाहि समयमे, तऽ हमर दोकान बेनीपुरमे कैसेटके छलै, बहुत पैघ कैसेटके दुकान छलै, तऽ गोपाल बाबा आबै छलथि हन आओर बादमे ई एतुका महंत बनि गेलथि, तऽ हमरा सबके ओहिए सब समयसँ परिचय अछि। हे यौ खाइ जाओ शपथ मिथिलावासी, कियो बेटा नहीं बेचू मिथिलावासी, कियो बेटा नहीं बेचू मिथिलावासी। हम लेब ने दहेज, हम देब ने दहेज, हे यौ खाइ जाओ शपथ मिथिलावासी, कियो बेटा नहीं बेचू मिथिलावासी, कियो बेटा नहीं बेचू मिथिलावासी। और देखियौ जैसे किछु होना जोना नहि छै ओहिके लेल कहै छी बेटा बेच कऽ दिया चाहै छी भरी अपन खजाना, यो भरी अपन खजाना। बेटा बेच कऽ दिया चाहै छी नब्बे बाजी करै छी लाख बहाना यो, करै छी लाख बहाना। देखियो जे किनको बेटा के बियाह में यदि 60,000 रुपया देल जाइ छलै तो शान से कहै छलखिन हमरा बेटा के 1 लाख देल गेलै, हमरा बेटा के 1 लाख देल गेलै। तऽ जकर 1 लाख वाला औकात रहै छलै से कहै छलै हम तऽ अपना बेटा के 2 लाख रुपया देबै। तऽ ओहिके लेल कहै छी लै छी 60 आ 90 बाजी करै छी लाख बहाना यो, करै छी लाख बहाना। और एहिमे गरीब लोग मारल जाइ छलै राजकुमार जी, गरीब लोग मारल जाइ छलै। कोना मारल जाइ छलै? बात बाते में हो, बात बाते में मैथिल पड़ल फांसी, यो बेटा नहीं बेचू मिथिलावासी, यो बेटा नहीं बेचू मिथिलावासी। हम देव ने दहेज, हम देव ने दहेज, हे खाइ जा, हे यो खाइ जाओ शपथ मिथिलावासी, यो बेटा नहीं बेचू मिथिलावासी, यो बेटा नहीं बेचू मिथिलावासी। एहि गीत के माध्यम से कहऽ के लेल जा रहल छी जेहने बेटा तेहने बेटी दुनू एक समान यो, दुनू एक समान। जेहने बेटा तेहने बेटी दुनू एक समान यो, दुनू एक समान। तिलक उठाओ सुनै करब हैत सबक दिलवान यो, हैत सबक दिलवान। आदर सके हो, आदर सक चलाऊ सब परिपाटी, यो बेटा नहीं बेचू मिथिलावासी, यो बेटा नहीं बेचू मिथिलावासी। हम देव ने दहेज, हम देव ने दहेज, हे खाइ जाओ शपथ मिथिलावासी, यो बेटा नहीं बेचू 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 मिथिलावासी।